लेकिन एको रत्ती शंका नहि भेलै ने ओकरा। ये अहाँ नहि रहितियै तऽ शंका कि बात बिगड़ि जैतै। हम से बुझै छलियै पहिले ते। बढ़िआँ बात कहलकै ठसकी से अहाँके भेजलक, बुझलियै? हँ। सुनू ने एकटा बात। कथी? ठसकीके अहाँ कहियौ ग हँ से सब चीज ठीक भऽ गेलै, ओ औतै भेटऽके लागी। हँ। आब कहिया एतै से बात ओकरासँ जानकारी लऽ लेतै, बुझलियै? हँ, होतै, हम कहि देबै से बात। ठीके, जाउ आ हम कनि अबै छी। कतऽसँ? ई छोटकी भुटकी गार्जियन के कहऽ नहि पड़तै घरके कोनो बात जे ओनहर से ओनहर करैया। हँ ये, ई एकर दुनू के घर में जाकर कहऽ पड़त। धिया ये। पुता के जे मारबै तऽ कहतै बोलू मारे है सियान भऽ कऽ। हँ। आँय, तऽ समझाबऽ पड़तै ने ओकरा। कहऽ गार्जियन घर में खाय ले नहीं दै छै, जे कोई 2 रुपया चटै ले धऽ दे तऽ तकर की कहै छै अथी करऽ लगे है। हम तऽ खबर जे पुगऽ कहबै लगे से है। हम कहबे करबै। जाउ ने अहाँ घरे, हम अबै छी। होतै, जाउ। अइले बैठल छियै? चलू बुझी केना की भेलै बात, मानलक कि नहि मानलक? सब कुछ ठीक है ना? ये मन स्थिर करू ने, सब ठीके है, बुझलियै? ओकरा करती शंका नहि भेलै, बुझलियै? सब बातचीत बढ़िए जकाँ भेलै। बढ़िया जकाँ भेलै ना? हाँ। भगवान के लाख लाख शुक्र है। ये ने सुनू ने एगो बात, ओते बात जते बात छलै सब बात भऽ गेलै, बुझलियै? घरो आबै लए मानि गेलै, कहलकै घर एबै कहिके, बुझलियै? आब ओकरा ई चीज पूछब अहाँ, कहिया एबै घर कहिके से पूछब। कहलकै ठसकिए कऽ कहि देबै। भौजी, आब हमर मन हल्का बुझाय हमे। बौआ, अखनी तक संकट टलल नहि है, बुझलियै? वीडियो डिलीट भऽ जेतै ने तब संकट टलि जेतै। एकटा बात सुनि लिअ, भेटै लए जे जाइ छियै, जेना व्यवहार करै छियै तेहनाइते करब अखनी, बुझलियै? कनियो चेंज नहि। होते भौजी। नहि तऽ ओकरा कनियो शंका भऽ जायत ने, बुझै छियै ने, पागल आदमी है। पागल की बात, पागल है वो। ताले की कहै छै, भैयो अबैया, चाय बना। भैया कतऽ रहि गेलै से? गेलै छोटकी बुटकी के घरे। नहि देखै छी केना करैत रहै है? ए। एना के बात, ओना ओना बात। घर आयल छलै तखनी उएह की कहै छै कंसोल लै खातिर। उ दुनू छौरी के ना कोनो काम धंधा नहीं है, एने के बात ओने करे, ओने के बात ओने करैत रहे है। हाँ। हमरो रास्ता पर टोक दैत रहे, समझौने छोकरा बहुते चटके, नहीं टोक नहीं टोक तैयो। छोड़ू बात, जाउ कनि चाय बना कऽ लाउ। हम भौजी, हम बना दै छी, रेस्ट करू ने। हँ। हम खुश हुए, हम खुश हुए, हम खुश हुए आपके आने से। ए भुल्ला भाई, केना है भाई? केकरा कहै छी तू भाई? साले तोहर भाई ताई हम नहीं छियौ, तू हमरा नहीं बजू, हम कहि दिछौ गाड़ी बा। अरे आई खुशी छी, बुझले, एगो गाड़ियो तोहर आई माफ कर दै छियो। ताक न कनी एनी रे। कथी भेलु बोल ना। सुन न कथी जे नहीं आबे न वरना रे आबे नहीं एनी कहै छै तऽ बात बुझ। बैठ न, बैठ न। सुन, एते दिन से ठसकी तऽ रेडिये रहे हमरा से बियाह करेला, लेकिन आइ ओकर भैया आ ओकर भौजी दुनू रेडी हो गेलै। तोरा तक नहि बहुत दुख देले छी, कनिका तोरा सतैले छी, कथी कथी न कैले छी, लेकिन आब मन है हमरा जब सब चीज जाहि चीजके लागी दुख देलियौ से तऽ कटिए गेलै न, कटि गेलै। तऽ आब हमरा मन है एके गाँवके छी दुनू गोरा, मेल मिलाप कऽ के रहती आ पुराना दुश्मनी बिसरि जो हमर भाय। ब्याहके दिन फिक्स होती, कार्ड पठबू, बराती चलि हेतौ सबके लग, साइजे बाजके, साइजे बाजके हम बियाह करबै। तो बराती अयबे ने तऽ हमर मन और खुशी हो जाए। अयबे कि ना बराती? हम बुझि गेली तोरा केला ना हाँ कहैके मन करै छै। दुख देले छी ने, मारैके मन करै छै, माफ कर दे हमरा, माफ कर दे। मारैके मन करै छै तऽ मारियो ले, मारियो ले, लेकिन बराती अइहे रे। हाँ, अब बरियाती केला टेंशन ले छै? आ ओना तऽ जोड़ी भगवाने बनबी है। सही बात। हम तू कहली। ओहिमे की कर सकै छी ना, लेकिन हमरा कनिका करे पड़ल। तोरा हम कथी कहियो, जोड़ी भगवानो रही बनेले ने तऽ हमरा कनिका अपनो से एक दू चाल चले पड़ल। हाँ, तूहू चल ले चाल, हमहूँ चल ले चाल, तऽ हमर नहि भेलै आ तोहर भऽ गेलै तऽ भगवाने के लिखलावा भेली ने। हाँ, सही बात है। ओहि ला बुझि ले, न्योता दैए रहल छी ने कि फेर ने ओना कार्ड तोरा घरे पहुँच जतै हमरा बियाह के। हाँ। रेडी रही है तू। अच्छा, नहीं कोनो बात, एकदम रेडी रहबे। एकदम फुल व्यवस्था रहती अपना बाराती में, कोई चीज के टेंशन ना। हाँ, हेतै, नहीं कोनो बात। ठीक भाई, लेकिन दुश्मनी तो बिसरि गेलही ने? हाँ, पूरा बिसरि गेलियै। दोस्त दोस्त अपने पहिने पहिने आ ते सुन लेखा एकटा बात हम आरो कहि दै छियौ तोरा। हाँ। पढ़ाई लिखाई पर तू सही में ध्यान दे तो बहुत बड़ा अफसर बनेगा। हम आ पढ़ाई लिखाई पर ध्यान दै छियै। हाँ जो न सार जो, हमहूँ देखी छी कि केना बियाह कर ली छै। तारी खुशी कते दिना रही, आ तोरा से हम दोस्ती सर कहियो नहीं। जेने सब रहते पता शंका पागल सब धिया पुता पागल रहबे करते ने। भोला बात सुना दे। कथी भेलो? कहलियो से कहाँ ने कथी भेलो? अच्छा छोड़, पढ़ाई लिखाई बढ़िया जगह करी छी ने? हाँ एकदम चली है पढ़ाई। हाँ तो पढ़ल लिखल पर ध्यान दही बुझले। हाँ। आ तू विद्यार्थी आदमी छै, तोरा ओहनो कोनो बात कहि के बेकार में हम केना डिस्टर्ब करी? कहाँ ने भैया कथी हमरा से जे होय वाला होती से हम जान जीव लगा के करबी, कहाँ ने खाली भऽ गेलै। हम देखलियो तऽ वएह पढ़ाइए लिखाई के बारे में बुझऽ चाहै छलियो। तू पढ़ल लिखल पर ध्यान दही ना, खाली दोसर चीज पर ध्यान नहीं दही बुझलिए। कहाँ ने भैया हो, तोरा और लागे हमरा जे करऽ पड़ती हम से करबै। हम बुझै छियै तू हम जे कहबो से करबही, पढ़ूमे ठीक छै आ व्यवहारोमे ठीक छै, से बात हमरा मालूम है बुझलिए। एना कर जब तू एते कहै छै ने। हाँ। तऽ अखनी बात के हटा, समय पड़तै तऽ तोरा हम खोजि लेबो। होती भैया होती नहीं। अभी तू पढ़ाई लिखाई पर ध्यान दे, अभी तू मन लगा के पढ़। होती भैया होती। हमरा पता है नहीं भैया तू घर के बात हमरा कह न चाही छा। अच्छा नहीं कोनो बात, एते पहिला है नहीं तो तू समय पड़ला पर घरों के बात कही देबा। ठीक है। जेहने होती हमर होय वाली कनिया तेहने कहि देबे आई अपना मन के बात। चलो बेसी इंतजार करब तभी हम बिहाने दिन लेके अबै छी। हमरा तऽ पूरे डाउट छै ओकर भैया भौजी मानतै कि न मानतै, लेकिन बाप रे कते भला आदमी सब है। बेकार में रहली हम शक कर पूरे मान गेलै। हमरा सन के गुंडा के उद्धार करना है छोट बात है, एहिके लागी दिलवाला चाहिए, बड़ा दिलवाला। उहे सब है। हमरा कन्या के जेठके भाई है बुझाइए बेसी दिलवाला। बैठो बैठो बैठो। आइ काल्हि बड लेट लागि जाइए अहाँके आबे में। यौ हमरा सब दिन आबे में नहीं अच्छा लगे हबे, हमरा मन है कि संगे रहू दुनू कोई। ले बियाह हो गेल हनीमून पर जाबे तो 4 महीना से पहले न होवे। हमारी शादी में अभी बाकी है हफ्ते 4। हफ्ता 4? हाँ। नहीं कर सकती मैं एक दिन भी इंतजार। बाप रे बाप, बुझाइ छल कि हमही छियै उगतायल, लेकिन अहाँ तऽ हमरो से बेसी छियै उगतायल। है चुपो। हाँ सही में हम छियै उगतायल, लेकिन अहाँ कथी कहै छियै हफ्ता 4? हफ्ता 4 के मतलब बुझै छियै 1 महीना। तऽ अहाँ केना भेलै उगतायल? 1 महीना बाकी है अभी, तऽ 1 महीना के बाद देबै हमरा घरे। नहीं नहीं से तऽ हम काल्हि आयब अहाँके घरे। आब हमरा ओते दिन इंतजार कैलो होइत से आब तऽ हमरा मन होइए कब हम अहाँके डोली में बैठा के अपना घरे ले आब। तऽ काल्हि पक्का अयबै ना? एकदम पक्का काल्हि कहि देबै अपना भैया के। हाँ। आ भाभी के भौजी के कहि देबै जे सुनू ने एकटा बात हम कहि दै छी, नहि छुपाबे चाहै छी, आब तऽ एके होयवला छी ने दुनू कोइ। तऽ हम जे है से बेसी आलुएके आइटम खाइ छियै। कथी कथी खाइ छियै आलूके आइटम? आलूके चटनी, आलूके भुजिया, आलूके तरुआ, इहे सब हमरा बेसी निमन लगैए। तऽ कैला अहाँ टेंशन लै छी बाबू, हम सब कुछ ना हम सोचलियै कथी कही घिउरा सजमन सब न बना दे। नहीं नहीं नहीं, अहाँ लागी स्पेशल स्पेशल खाना बना के रखने रहब हम, कैला टेंशन लै छी? अहाँके घर वाली हेबे हेबे ने अभी। आ सुन ने, हाँ कहू ने। कहि देबै जे काल्हि हम सियोर अयबे करबै। कते बजे तक आयब? 10-11 बजे तक। 10-11 बजे तक? तऽ सुनू ने यौ एकटा बात कहै छी। कहू ने कहू। भैया तऽ कुछो नहि कहला अहाँके ने ओहन कोनो बात जे अहाँके दुख लागे? नहीं नहीं हे से हम रहली सोचले कि कहीं उल्टा सीधा बजतै। हाँ। कथू नहीं बाजल, एकदम प्रेम से बात केलक, तभिए तऽ हमर मन जीत लेलक। उहे बात अगर कुछो कहने हो तऽ हमरा कहू, भैया के जाके कहबै के लागी हम अहाँके प्रति मान लेने छियै। नहीं अहाँ पूरे परिवार बहुत अच्छा लोग छी, बढ़िया जगह हमर रिश्ता जुड़े जा रहल है। हम तऽ सोचै छी आब जल्दी जल्दी बियाह होय, शादी बियाह होय, अपना दुनू संगे रही। हे चलू ने कनिका आइ कनिका घूमि के बतियाइ छी, बैठल बैठल जेना बुझाइ गर्मी लगे, बहुते बात है बतियाइ के यहाँ जोरे। तऽ चलू ने। चलू। गर्मियो कते है। ई सार कोन फेरी लगा देलक हमरा घरमे। बिजनेस व्यापार सब हमर छूटि गेल। अच्छा, ओहि बिजनेस व्यापारसँ तऽ पहिले तऽ इज्जत देखऽ पड़लै ने। ठसकी गे, ठसकी, कनि पानी ला एक गिलास। ओ नहि है। नहि? नहि। कतऽ गेलै? नहि है, गेलै ओकरे लऽ, पूछै लए पठेलियै कहिया एतै घरे, से बात। ए, तऽ ओकरा लग गेलैए। ठीक है, भने गेलैए। समझा देली ने कि एतऽ तक चलि रहल है प्लानिंग हिसाबसँ, तऽ तू ओहि हिसाबसँ करिहे। कहलियै ओकरा कनि भनको नहि लागऽ देब कहिके, तऽ कहलकै ठीक है भौजी, हम अपन तरीकासँ जे की कहू, वही एकरा घर गेल छली छोटकी घरे। हँ, कथी कहलक? ओकर मोतारि कहे हमर बेटी धिया पुता है, हमर बेटी किया नहि गेलै। ओ बात सब कोन बात अहाँ घरके जाकऽ सुनि लैए। हौ ने, नहि जाता अहाँ अङ्गना, अहाँ सब जी धनिक मनिक, हमरा सबके कोनो गाममे अथिए नहि ए है। ओकर बेटी धिये पुता है, उड़हरि जेतै ने जे दिना तै दिना कहतै कि हँ धिये पुता है तो। कथी कहू? मतारे बाप भसा दे धिया पुता के लेके। कनि पानी ला, हमरा प्यास लागल है, बुझलियै? पानी, पानी पीबै दै छी। हे भगवान, तोरा हम एतने कहै छियै कि ओ साले हमरा घरे चलि आबे, तब ओकरा की असर करबै छै तऽ हम जनै छी। लिअ यौ, एगो बात पूछू? कथी? कहली ओ जे अयतै गुंडा घरे तऽ ओकरा कथी करबै? ओहि सारके, ओ सार जे हमरा घरे पैर राखि देलकै ने, तऽ सारके के गर्दन दऽ कऽ मारि देबै हम। भाऊ ये। कथी कहू, पीते हमरा एते लहरि जाइ है ने। कैला ओ बात सब पूछैत रहै छी अखन? कथी करबै ने से ओहि घड़ी में देखल जेतै। ओ बात, ओहि बात के चर्चा नहि करू अभी। अरे, हमरो मारि देबै। तऽ ओ बात नहि पूछू। हम पुछबे कैली जे कथी कर। हाँ, इहे जा। करब इहे। जब चाय बनाबो जा, हम जे करऽ के होतै से हम करबै ने। हाँ, से कहली कोनो एहन अथी नहि, बात विवाद नहि कऽ लेब जैसँ। ए, चुप ना, जानू, ओते ज्ञानी नहि बनू ना हमरा लग। सम्हारे के चक्कर में बिगाड़ि लेब नहि तऽ। बिगाड़बै कि की करबै से तऽ हम जनै छियै ने। छोटकी बहिन। हाँ, कथी कहै छै? अच्छा, ले ले, आब तोरा सबके खुशी के बात है। कोन एहन खुशी के बात है हौ? खुशी के बात ई है कि ठसकी के बियाह भ रहल हो। पूछी ने केकरा जोरे। केकरा जोरे? तोरा बम बम जीजा जोरे। हौ, सचो के? हाँ, साचो के गे। सब बात भ गेलै, ओकर भैयो भाभी सब कोई मान गेलै। खाली आब दिन उन ठेकत है, अब बियाह होय के बाकी। ओना तू सब तो ओकरे लागी कामे करे छले। आई गया तोर बम बम जीजा निकल कोई खुशी वाला बात। हौ, बम बम जीजा नहीं होतै, अंकल होतै। अभी तक तो तू त अंकले छले कहैत, आ ठसकी जोरे जे बियाह भ जतौ तो तू ओकरा जीजा नहीं कहबही? आखिर तू ठसकी के दीदी कहै छले, जीजा नहीं भेलौ? जो जो जो, तू अपना जीजा से सनेस मांग लिहे। कैला जाओ हम जीजा जीजा नहीं कहा, ओकरा दिया अंकल होते। तू सब तो ओकरा जीजे बनावे लागी एते कैले ह, तो तोरा सबके तो मानसिकता पूरा भ गेलौ। तो जो ने जे मांगे के उसे मांग लिहे। अभी बड खुश हो तू, जे मांगबै से देतो। कैला जाओ हम मांगे है, तू जे से नहीं बाजा। जे से हम नहीं बाजू नहीं, जे टोला के बहिन रहते ना त परवा के केना मोसरी तेना रहते मोसरी देने। जो काम कर गा, ये खुशी के बात कह के चलो हमरा कहीं। जाइ छी ने। तैयारी करे पड़तै की? आई हो जीजा, तोरा कत कत नहीं खोजलिए हो। जीजा केकरा कहलियै? अंकल कहबै कि नहि कहबै तू? आई हो ठसकी दीदी जरा तोहर बियाह होतो त तू हमरा और के जीजे होइबो ना? ओहि हिसाब से कहलियै गे। हाँ। कि वो मारि देलियै, हमरा से गलती हो गेलै, माफ कर दे, बुझलियै? आ के कहलको तोरा ई बात? हमरा भुल्ला भैया कहल किया। भुल्ला कहलको? भुल्ला के हम ही कहलियै, भुल्ला के कहलियै रे भुल्ला, जे दोस्ती बरकरार रहे, दुश्मनी बिसरि जो, पुरनका बात सब है कि ने। तऽ भुल्ला तऽ कहलकै ठीक है, बराती जब आ तोरो कहै छियौ, बियाह दिना भोज खइहे, आ जे घरमे माय बाबू भाई बहन मौसा मौसी मामी काका काकी सबके लेके आई। तो पहिने दिन ठेकला ना। बिहान, बिहान दिन के बातें कर लेबै फाइनल। आई हो, एते बड़का काम भ गेलो त हमरा सबके लहंगा चुनरी नहीं किन देबा? हम ओने नाच देबो तोरा बियाह में। ये हमरा सब याद है, जते हमरा चिन्ह जान के लोग है सबके कपड़ा एक एक सेट बढ़िया किन देबै। आ भुटके के बोला लिए बियाह में, बेसी दिन ना निहा न रहे, बुझले? ओकरो लागी हम कपड़ा कीनब, तोरो लागी कपड़ा कीनब, आ डीजे रहते भरि मन नचिए तू सब। हौ, हमरा दुनू के एके रंग के कपड़ा कीन दिहे। तोरा दुनू के कीन देबो एके रंग के कपड़ा, ठीक है। अच्छा कहाँ जाइ छै नी? हौ जीजा, तोरे जाइ छलियै खोजे। आई हौ, ई दाढ़ी सब छा रखने चोरबा लेखा डकैता लेखा, तऽ ई सब कटाबे नहीं होय हा। बियाह दिन इहो सब कटा ले, मोछ रखले रहबो खाले की? हाँ, मोछ रखले। आ दाढ़ी सब पूरे यहाँ से उड़ा देबी ना? हाँ। अच्छा ठीक है ठीक है। धिया पुता सब बड़ी साल के होइ छै, बढ़िया बढ़िया बुद्धि देलक धिया। आई हो, गिफ्ट नहीं देब हमरा सबके? अरे बियाह हम करब तो तू हमरा गिफ्ट देबे कि हम तोरा देबे तोरा मौसी के? हौ देखा, जीजा भ गेला तब जा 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 जा, देखी तोरा मौसी के गाड़ी पढ़ा गेलो, आब से न पढ़ो, किनका स्लिप हो गेलै। तोरा तऽ कहबे कलियो कि लहंगा चोली कीन देबू, तऽ आब कोन गिफ्ट के? मेकअप सब नहीं कीन देब? लेकिन मेकअपो हमरे से किने भी बियाह में हमरा। आई हो, एते बड़का काम भ गेला कि मेकअप नहीं कीन देब? अच्छा अच्छा, हो जब एते खर्चा होते इतना 2 से 4 से के मेकअप ला हम पीछा हटब। ठीक है ठीक है, अभी बढ़िया से छे ना तू सब? हाँ हो। अच्छा ठीक, जा कनिका हमरा बड काम हो गया बौआ, बड काम हो गया। साइड पर हमरा दिन उन ठेकेला, हमरा जाय दे, रास्ता छोड़। जा रास्ता। बाय बाय जीजा। Bye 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 bye. ये नाश्ता बनबै छी कि कथी बनबै छियै? अभी तक नहीं बनाल? ये 10 मिनट रुकि जाउ ना, टाइम लगे है ना, बनबै छियै तऽ। बनबै छी, अहाँके तऽ कोनो काम फुर्ती में होबे नहि करैत रहैया। कथी करू, हाथ काटि के लगा दिहे गैस में? नहीं फसकी या एलै तऽ भैया। हाँ सुनू, ओ कथी कहलकै? काल्हि खुमा एबै। ये कहलको काल्हि एबै? हाँ। ये हमरा लगलै अखनिये एलै, यहाँ तऽ काल्हि छै। अहाँ तऽ कनि बेसिए बिजलित रहै छियै। ले ले, हम नाश्ता बनबै, काल्हि एतै फिक्स नहि? काल्हि 11 बजे फिक्स है भाभी। आ सुन तऽ कथी कहै छियौ? हाँ। ओकरा कोनो किसिमके शंका तऽ नहि भेल हो ने? नहीं नहीं, हम कोनो भैया कोनो तरीका से शंका नहीं हुआ दिलियै ओकरा। आ हमरा आओर दिया केहन कहत कथी, अहाँके भैया बहुते अच्छा हवे, अहाँके भाभियो बहुते अच्छा हवे, जेहन हम नहीं सोचनी से ओहो से बढ़ि के अच्छा हवे। हाँ तऽ हम तऽ बेसी एक्टिंग के लिए नहीं है तऽ विश्वास अपने आप के ओते बड़ाई नहीं करू, बुझली कि नहीं? नहीं के लिए हम एलै। टेंशनों के घड़ी में एकरा बुझाइत रहे कि हम ही सबसे बढ़िया के लिए। नहीं तो नहीं पिता न भैया। हमरा जा तक कथी कहै छै? अच्छा औते काल्हि ने? हाँ एबे करते। ओकरा काल्हि हम देखबै छी। हैं, हमरा जे देखेलियै से नहीं देखाइ। ठीके है, ओकरा से बात विचार कऽ कऽ हाँ वीडियो सबसे पहिले डिलीट करबऽ पड़लै, बात बुझलियै? अरे भैया वीडियो फेर तू केना डिलीट करबह? बात सब तू सब हमरा से नहीं पूछ, बुझली? वही घड़ी में होतै तऽ हम सम्हारि लेबै, एगो बात बात बुझलै कि नहि? हाँ। एगो बात कहू, हम कथी कहै छियै, जहरे पिया दै छियै तऽ वीडियो डिलीट कऽ देबै, नहि भऽ जेतै? अहाँके कखनी कथी बोलै छै कोनो ठेकान नहि रहैए। कखन तो कहै छियै मारबै नहि, फेर लफड़ामे फँसि जायब, कखन तो कहै छियै जहरे पिया देबै। सेहो बात। अहाँ बेच जो जो बहिन जो नाश्ता बनबै है, जो नाश्ता बनबियै। हाँ, आ टेंशन फ्री रह, टेंशन नहि ले, हमरा जे करऽ पड़तै से हम कऽ लेबै। हमरा तऽ मन होइए कखनी वीडियो डिलीट भऽ जेतै ने, जे कोनी बाके मारती, एते मार ने से बाते छोड़ि। पहिले नाश्ता बनाउ अखनी, आ बढ़िया नहि रहल तऽ अहाँके हम मुँहके डिलीट कऽ देब हम। सार आ बेटा, काल्हि जेहने तू कायर जी का काम केले ने, तेहने तोरा कायर के मौत मारबो।